पप्पा सबके। ठंडा में केहन छी अहाँ सब? स्वागत ये हमर चैनल में, सुषमा ब्लॉग बिहार में। देखियो, हम आटा सान रहल छी। हमर सृष्टि रानी नहा लेलक ये, हमहूँ नहा लेलहुँ ये। आज छी संडे, इसलिए बनि रहल ये आब नहा सुना के नाश्ता। सृष्टि के पप्पा करत नाश्ता। नहीं सृष्टि, नाश्ता करतो पप्पा? हाँ। की खेतो पप्पा? गोश्त पूछ पप्पा के। ए बाप, की खेबो? जो पूछ के या। ए पिताश्री, क्या खाइएगा आज? जो जो ना गे। ए देखी। झाड़ है। ए, की खेबो? मम्मी की बनबै? आटा सान रही है, अब खाएंगे क्या? जो बनाएंगे वही खाएंगे बस। हैं मम्मी? हाँ। पापा कल को कि जो बनाएगी मम्मी, वही खाएंगे। जो में तब देख लेना पापा को आज क्या खिलाएंगे। जो नहीं बनाए हैं, लाठी है मेरे पास, लाठी खाइएगा। है देखिए, पेंटी कितना बड़ा है। आ आ, ए देखिए, क्या बनाए हैं आज। वाह! यही खिलाएंगे पापा को। चल ले दीप। हाँ, गरम क्या लेबै छलनी आ गरम कए के पापा के देह में सटा देबै ने। हाँ हम्म। आ लाडली, आ कोन देह में गर्मी देलखन? भोरे भोर नहा। बड़ ठंडा लागि रहल यऽ, बाप रे बाप, बहुत ठंडा। हाँ, सीधा भए रहल यऽ हमर। ठंडा में तऽ हाथ जमि जाइ छै। अहाँके बहिन के बोली हमरा ने सोहाय ए सैया। ए सैया, अपन बहिन के गाँव दियौ ए सैया। नाश्ता या बनि रहल यऽ सुबह सुबह। एहिमे दालि यऽ, एतऽ आटा सानल यऽ, एतऽ दूध गरम कयल यऽ। चाय बनायब, सेवइ आओर पराठा, ठीक छै? आ इधर देखियौ, हमर बेटा उठि गेल यऽ। की यौ लोटा, उठलहुँ? आ यौ बेटा, उठलहुँ यौ बौआ? या बौआ, उठि गेलहुँ? उठैके साथे की करै छियै यौ? मुतबो करलहुँ यौ? नन यौ नन, बाथरूममे कहलहुँ, बिछावनमे ने, बाथरूममे मुतबो करलहुँ ने? बिछावनमे अहाँ किया मुतबै? ए बौआके पप्पा, अगर बिछावनमे मुतला यऽ, ओकरा सुखाउ। बीच से तैयार भए रहल यऽ ड्यूटी जायके लेल। नहि नहेलक। हे देखियौ, वीडियो बनबै वाली के देखियौ, कते छोटका बच्चा छै ई। छोटका बच्चा वीडियो बनबै छै। आब मिलै छी अहाँके दोसर वीडियोमे, तब तक के लिए बाय। अहाँ सब स्वस्थ रहू, मस्त रहू, दन दन करैत रहियौ। ठंडामे खूब नहाउ, खूब खाउ, खूब घुसकल रहू अरनामे।